के धोती में भो भो, दादा के धोती में भो। हमरा धोती में तू भो करबे रे सरवा, चार साथ है। दादा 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 दादा, पढ़ाई नामे में तू, पढ़ाई नामे में घर मत चल। दादा दादा, तोरा हम छोड़ देबो, चल उठ उठ। तोरा स्कूल जाय में तू चौरी में रुकाय छे रे? स्कूल जाय के बेर में तू चल। तू तोरा हम हमर सोच आबे के पढ़ लिख के भाई आगे किछ नाम कर आ से आबे तू निकाल आबे छे चौरी में रे। नहीं जेबै स्कूल दादा हो। कान पकड़ के फेंक नहीं जबही तू, कान दुखा जो कि तो हम चार सा फेर दूं तोरा। दादा हो। हाँ। हमरा पेट में ना बहुते दर्द होइया। तोरा बहाना छौ दर्द के, और दर्द उखाड़ देब तोरा। तू स्कूल जाए पर तो हम हम नहीं जेबै। नहीं जबही तू, चल। हमरा मनबा, हमरा मनबा। तोरा नहीं मानबो। तोरा देखा दे। कैसे है? देख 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 देख, के पूछे छै? के पूछे छै? देख देख, के पूछे छै? देख। कनि के हम तोरा घिचियौ। छोड़ दे रे। कहि दै छै आई इहा के। देख देख। के पूछे छै? रे। धोती खोल देबै बुढ़वा के। देख उला देख। धोती खोल देबै। रे बेइज्जती नहीं करे रे। अब का ले। अरे बा, हम तोरा हम नहीं, हम कपार चलिए। तू चल भाई, छोड़ बोल रे रे, चल ना तक तो हमरा मार। बंसिया बजाबै छै सैया, दिल धारा काबै छै सैया, हमरा उ बुलाबै छै नदिया किनारे रे रे जी। हो पियाबा के मीठी रे बोली, मनवा में मिश्री रे घोली, हमरा उ बुलाबै छै नदिया किनारे रे रे जी। ये कलकत्ती वाली छियै ये, ये कहाँ गेलियै ये? हाँ, बुझ पर अंगना में कोई आयल छै की आवाज में दऽ रहल छै? देखै छी कनी। आइलो आइलो, के छी? रुकू, बुझ के आबि गेलै। गे दाइ, गे दाइ, कहाँ चलि गेलै? भोरे भोरे जखन साके गद्दा पारै छियै आ पता नहि कहाँ गेलै। नेट सर की दाइ, अहाँ ये गे दाइ ये, हम कहै छी के आवाज दै नहि दै, बर्तन माजे छलियै। ये खेलार, भोरे भोरे उठि कऽ बर्तने मिजे चलि जाइ छियै आ खेलार कहीं के नींद नहि आबै सासुर में जे नैहर दौड़ के भागि जाइ छियै आ? किया अहाँके फैल रहे दुआता पर ई गाँव में? अरे जहन नहि, भौजाइ नहि। सब रहते फैलोरी से नहि, हम नहि। नहि नहिरा सकलियै। आबल करू, नीक लगै है। अहाँ आबैत रहै छी तऽ सबके हँसबैत रहै छी, बजबैत रहै छी। हाँ। बुझ, ई सब की छै? ई सब की छै? अहाँके छठि पाबनि नहि ने होइया? से तऽ नहि होइ छै। माय कहलकै दिया चौरा पट्टी वाली के, किया तऽ झुना लाल काका छै, मंगला भैया छै, सबके दे देबै तनका तनका खाय लए। मंगला भैया? आँय, अहाँके मंगला भैया के खाय के फुर्सत होते जे हम घर में देबै खाय ले? किया मंगला भैया? सरकार सुति के उठे है सूट बूट लगा शर्ट पैंट आ कलेक्टर जी का निकले मोटरसाइकिल लऽ कऽ। ओ महारानी के मन के भरि दिन हमरे में चिपकल रहे की? तो सबके मन रहे ना कि घर वाला साथ आइए रहे। भौजी। की? किया सरकार टाइम नहीं दैया अहाँके की? अगर टाइम जे दीती तऽ अखन तक दोसर नहि भेल रहता। ओहो, तऽ हिनका मन है दोसर आर चाही। और नहीं तऽ की, तऽ एकेटा रहता? एगो बेटा है तऽ एगो चाहे छै बेटी रहे। ई बात तऽ ठीक है, एगो बेटा एगो बेटी हर घर में होय के चाही। कहला में ने छोटा परिवार सुखित परिवार। अरे देखियो भौजी, हमरा ससुर में हमरा दियादनी होते पितियत ना, ओकरा 8 गो धिया पुता है, बुझलियै? आ हे केकरो कपड़ा नहि, केकरो कुछ नहि, कोई खाय बीत कऽ नहि, कोई किछियो नहि, कोई पढ़ाइ नहि लिखाइ। ई नीक लगे? कोई गाँव के लोग कहै छै, दर ये कते बाल बच्चा जन्मा लेलकै या आ माय पीछे पीछे ढंगरे घी घा घी घा करै छै। एके गो बेटा है तऽ कते नीक है, ओकरे पढ़ेबै लिखेबै तऽ नीक रहत। से तऽ हमरो सोच यऽ दाइ कि अपन बेटा के पढ़ा लिखा कऽ कोई नीक ऑफिसर बनाए। बड़का अफसर बनत ने बेटा। भरि चौरी में जे लुकायल छलै, हमरा दबाबै दबाबै तंग कऽ देलक हन। हाँ। चौरी में लुकायल छलै। चौरी में लुकायल? हाँ, पूछो ने पहिले कते बदमाशी केलक हमसे। अरे की की बात छै? पढ़ै की बात पढ़बै छै? जाति तोरा करबै। पढ़े जाय के नाम पर बोखार किया लग जाइ छौ रे? हाँ? दादा मारलक हमरा। देखा देखा। आँय? तो छोड़ देबो रे। कहै छी दाइ, एगो धिया पुता ये, एगो हमरा पेड़ के राखि दे है जे बुझे कि आब पढ़ऽ के बेरा भेलै कि घर से भागि जा, चोरी चाचर में जाके धान खेती में नुका जा। धिया पुता आब कहियो तऽ- शरारती होइबे करै छै भौजी, की करबै? बच्चा कनका धिया पुता में नटखट होइबे करै छै। जाय दियौ, की हेतै, छोड़ि दियौ। कोई बात नहीं, आब एकरा तैयार कऽ के हम स्कूल भेजबे टा करबै। अगला सरिया के स्कूल हम नहीं जेबै मैं गे हमरा पेट में देखियो, दर्द देखियो होया। ने। दर्द होय हा हाँ। अखन के तोहर दर्द हम ठीक कर देबौ ठीक करिया ठीक ठीक करिया करिया जेबी पढ़े जब जेबी? हे हे हरदम हे हे हम भेया खायब। हम खेत त खो हां पुला खा जेबै केला तऽ खो ने जते खेबै तते खो खाय लए मना दै छै हम पुला थाली खेबै तऽ खो ने तऽ कते खेबै पूरे खाइए जेबै हम सबटा बाबूजी हाँ। हिनका कहै छियन एछरा के तैयार कऽ दै छियै आ जाके स्कूल छोड़ि आबथुन फेर सब काम हमे ही करू की हाय अहाँ जते बुझाइ छियै तते ओम्हर से तबाह केलहुँ हमरा धान काटे के से समय अथी छै हे भगवान धान काटबै तब ने गहूम कहना काटबै। दाइ दुर्लभे छै कोनो बात कहै झटकर के उठै छै काका सब दिन से एहन है खिसियाए आदमी हम केना ने खिसियेबै से कहू आ गोर लगै छै काका कोई बात नहीं हिनका धाने काटे जाय के छै ना लौ थसुआ धान काटबै तब ने अथी बाउ करबै गहूम बाउ आ मसुरी बाउ सब करबै ई तऽ पहिले निकल जात चल हम जाइ छियै माय गे दादा तऽ साथे कोन धान अथी काटियै। आ घर वाला के कोनो ध्यान छै काम धाम पर तऽ ई बात हम कहिया ई नहीं सिखाब सकै छथिन कि खेती बाड़ी में हमर हाथ बटा हम ही कहिया उ तऽ एक नंबर हरामी ये काम धाम पर कोई नहीं जाय एक नंबर अच्छा न बेटा पर ध्यान दै छै एकरा की कोनो छै हम चलिए दादा तोला धान काटि देबा मारबा हम के तोरा भाई पढ़ाई के कहीं समझ छोड़े तू तऽ चुपे रह। हरदम हमरे सब काम करबैत रहल मालवे कर दादा घर में दाय केकरो जे कुछो कहियो तऽ एहने बाजत एहने बाजत की कहै छी अरे सब घर में एहने बूढ़ ई सूढ़ छल बा। एनाहिते करै छै हमर ससुर तऽ आरो बाप रे एके टांगे नचैत रहै छी कनिका खाना में लेट हो जाइ छै नाश्ता पानी में कोनो चीज में काँय काँय बुढ़बा करैत रहै छै काँय काँय करे है कि बजा कऽ खा जाइ है देखे नहि छियै एम्हर करू अखन तक तक खाना पीना नहि बनल है हम नहि ने बजबै छियै तोला तू तऽ यार हमरा मारि कऽ खा जेबे कहियो सोधि लेबे तू हमरा सोधि लेबे ये भौजी ई पकड़ भौजी हाँ। तऽ ठीक है हे हमरा दे नहि मे जे आया हम सुनू तब ने अबै नहि छी हमरा एने घूमे उमे ला अरे दाइ कनिया बहुरिया छै कतौ निकले तऽ लाज लगैत रहैया मैं आगे एगो अपने छियो आबल लोग करब। भागे छियो छियो लोग अच्छा जो जाइ पढ़ै छियै अगर आइ कतौ गेली तऽ छोरा पाँति पाँति दागि देबो गेलै हमर बेटा तऽ महारानी हाँ आप बताओ कनी अपन सैया जी के हाल खबर सैया जी के हाल खबर हाँ। तऽ सुनियौ ने आँय? सैया जी सैया जी अच्छा। सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के एक नंबर के मन करे आप फोन क्यों नहीं करते हैं हाँ? अरे आप फोन नहीं करते हैं तो मेरा मन नहीं लगता रहता है पहले कितना फोन करते थे अब बिल्कुल ही भूलते जा रहे हैं मोहब्बत क्यों कम हो रहा है बताइए ना पता है मेरी बीवी मेरे पर निगरानी करती रहती है हमेशा मेरे पीछे लगी रहती है पता है आपको आपने फोन नहीं किया तो रात में मैंने खाना भी नहीं खाया और मेरा मन घबराते रहा कि मेरा डार्लिंग फोन क्यों नहीं किया शायद आपको पता नहीं है कि मैं आपसे कितनी मोहब्बत करती हूँ अरे दूरी क्यों बना लिए हैं हाँ? अरे पहले कितना हमसे प्यार करते थे अब धीरे धीरे प्यार कम होते जा रहा है देखो जैसे मैं प्यार पहले करता था वैसे मैं तुमसे हमेशा प्यार करता रहूँगा बस तुम हम पे विश्वास बनाए रखो मंगला मंगला प्याल बला अलबीला है टिल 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 चाल दिल का खेला है टिल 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 जाने क्या हुआ है मुझे जिया बेकलाल देखा हूँ पहली बार तोरी बहिन ई तऽ हमर बाबू छै बुझहक हमर बाबू कोन छोली छै मिल रहल छै आँय अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो मोटरसाइकिल से तुमको कभी ना घुमाते कथी पर घुमाते सीधे प्लेन पर घुमाते अच्छा हाँ हे बाप के आलुआ मैं के कहियो टेम्पू में नहीं घुमेलकै आई छोली के प्लेन में घुमेते प्लेन में डार्लिंग हाँ आपके बाहों में कितना सुकून मिल रहा है बोले कि वो लड़का कौन है बाप रे बाप हमर बाबू हमरा बुझाए देख लेलकै आइ बुझत एना करै छी एमले छै एमले घरे पर चलि जाइ छी आब इसकुल नहि जायब आ सबटा बात जाके मायके बता दै छियै हँ ठीक रहतै अरे चल हटो हटो क्या हुआ डार्लिंग अरे वो जो देख रहा था वो मेरा बेटा था ना आपका बेटा था हाँ सब कुछ देख लिया अब क्या होगा अब क्या होगा तो ऊपर वाला ही हमको बताएगा अब जाकर खाना पीना बुझियो भइए गेलै आँय बेटा हमर भुखले स्कूल गेल छल हँ पढ़ै लए बाबूजी गेल छथिन धान काटऽ सब गोटे आब एते गरम गरम खाना खा लेतै तब जाकऽ हम निचेन भऽ जायब। आ ओहो अपने दिन काज बसत तऽ खाना पीना खा लेथिन, कियाकि जब तक पुरुख पात घरमे खाना पीना नहि खयने रहै छै तऽ मौगी मेहरके रहै चिन्ता लगलै कखनी खेतै नहि खेतै तब जाकऽ हम खायब। कियाकि पुरुख पातके बिना खाना खुएले केना महिला खा लेतै? आँय, केना के मौगी मेहर खा लेतै? हमरा सबके मिथिलामे एहन संस्कार नहि यऽ। पहिले सबटा घरके लोक सब खा लै है तब जाकऽ कनिया मनिया खाइ है। अब खाना तऽ बनि गेलै, खेनहार अयतै तब ने खुआ कऽ हम फ्री भऽ जेती, फ्री भऽ जेती। कमे की बात रे? कहियो की हम एगो चीज देखलिए। कथी देखलही तू? ओ हम सही बात कहै छियो, जे भी बात कहबो सब सच कहबो आ सच के अलावा कुछ नहीं कहबो। अरे कथी देखलिए, कथी तू सच कहबे? कहियो की ने कथी बाबू कह के जायो ने तोला जे हम काज पर जाइ छी। हाँ। ई काज पर नहीं जाए है बाबू। काज पर जाए तऽ कहाँ जाइ छै? ए देखलियो एगो छौरी के छाते मिले छै लोग। छौरी के साथे मिले छला? ओ तुला हमला बात पर यकीन नहीं है तो हम बुझै छियै, लेकिन हम जे देखलिए चाहे कहै छियो। ई तो की बाजि रहल छी? सही बात कहै छौ माय गे। हे एतबे न की कहियो माय, ओ छोली के देखलिए अपना बाबू के गला मिले आ बाबू की कहै छलै, तुमको हम प्लेन में घुमाएंगे। प्लेन में घुमाएंगे? ओ रेस्टोरेंट में खिलाएंगे खाना, जे कहै छलै। हे भगवान, ई की बाजि रहल छै छोरा? हमर घर वाला और कोई लड़की के साथे? नहीं, ई नहीं भऽ सकै। है तू झूठ बाजै छी। अरे तोहर बाबूजी एना केना कर सकै छै? आँय, तू धिया पुता छी, तोरा कुछ बुझे साझा नहीं आबै छौ? आँय के भले हम धिया पुता छियै, लेकिन जे देखलियो चाह कहै छियो तोला। चुप, तो इएह सब देखऽ जाइ छी, इएह सब करऽ जाइ छी। एहन कुछो नहीं होते, भऽ सके किनको सब काज से बात करैत होते, कोनो काज जरूर होते। हाँ, हमर घरवाला एहन नहीं कर सके हमरा साथे, हमरा उ धोखा में कहियो नहीं रखते। नहीं, एहन नहीं भऽ सके है, बिल्कुल नहीं भऽ सके है। चल चल तू खाना खो। धिया पुता के बात पर हम एना विश्वास कऽ कऽ अपन घरवाला पर शक करबै तो गलत होते। कोनो भी बात जानबे बुझबे अपने से तेकर बाद कुछो। चुप रह तू, नहीं भऽ सके एहन। आइ काल्हि के पुतहु केहन आबि गेलै से नहि कहै, एको रत्ती चाइक नहि छै हमरा पुतहु के। चाहो लऽ के अयती तऽ आ सेहो नहि चाइक छै। दाइ। हाँ काका। देखै छी हमरा पुतहु के एको रत्ती चाइक दै छै काम धाम पर? आँय, आ तोरा एहन तू नैहरोमे काम करै छी आ ससुरोमे काम करै छी। आँय, एहन भाई हमर पुतहु छेबे नहि करे, एहन रहिती तब ने बुझती जे खूब काम करै छी। काका, सब औरत एक जैसा नहीं होई है। अरे एगो औरत रहतो से घरो में काम करतो, बाहरो काम करतो, आ एगो रहतो तो घरे भर काम करतो। तोर पुतहु खराब ने काका, बड़ा नीक है बेचारी रहे। केना ने खराब छै? सब काम में ने खाली चाय के दबाक चाही कि नहि दबाक चाही दाइ, से कह तू। आइ हो तू काका, जेना करै छी सब काम हमरा चाही ओना कि नहि चाही? आइ हो भौजी कम काम करे है? देखै छी बेचारी बर्तन बासन, अंगना घर, कलौ भनसा, कपड़ा लत्ता सब को तऽ करबे करे है घरे। अगना में कतेक छै? 2 घंटा के काम छै कि नहि छै? तोरा जे तऽ हमरा मिलती तऽ पुतहु तऽ बड हम मानदान करती। काका, भौजी बड़ा नीक है, कते हंसमुख है। जा छै अंगना में तऽ हे कहते दाइ बैठू ना, हे खा उलू तऽ जायब। बड़ा नीक तोर पुतहु हो काका। तू केना बुझै छी? हमर पुतहु छै, रहै छी हम तऽ तू बुझबिही एते से कह। हैं? काका, तू टेंशन नहीं ला, धाने कटवाबे के ना। हाँ, टेंशन केना लेलू? सब चीज के सीजन होइ छै कि नहि होइ छै? अखन गहूम बाउ के छै सीजन आ मौसरी सब बाउ के सीजन छै कि नहि छै? ओ तऽ हेबे करे, हाली हाली धान काटबू तबे ने खेती जोतते तऽ गेहूं बाग होतै। तऽ अकेले हम कते कटिए दाइ से कह। हैं, तू कनी मदद कऽ लै छी, किया ने तू एलही कनी कहलियौ तऽ कि नहि? मदद के कोन बात है? हम काटबा, हमरा धान के बोझा देबह, बोनि देबह। तूहो जाइ छी अगना तऽ समझाबै छी कनियो, हैं, सब काम देखै ले। आइ हो, समझायल ओकरा जाए जकरा पास कोई चीज के अकिल नहीं रहे है। ओकरा तऽ अपने हर चीज के अकिल कूटि कूटि के भरल है बेचारी। की करब आब? धान उन ले जाइत होबो, कटवा उटवा के फटकैत होतै, सब कुछ उड़ा पुड़ा के रखैत होतै, ओकरो कहूँ टाइम मिललै या? आँय? अखन तऽ आ चाह लऽ के लेहन, चाह पीबी तू? हाँ काका, चाय पीबै नहि तऽ। ठीक छै, तू धान काट, घर पर से हम चाह लऽ के आबै छी। हाँ काका, एक बोतल पानियो ले ले। अच्छा, नेने अबौ। बाप रे बाप, बड़ा थकान भऽ जाय काम काज करे। मैं देखी ना बाबू येलो। आब दही ने तऽ। है ये की बात, किया गुमसुम बैसल छी? आन दिन हम काम पर से आबै छली तऽ लोटामे पानि लऽ के आबै छली कि पानि पी लिअ, आइ एको बेर बजबो नहि करै छी। हाँ, सब दिन के दिन एके रंग नहीं रहे है। समय, मौसम और इंसान हमेशा बदलैत रहे है। अरे के बदलि गेलै हन? आँय, के बदलि गेलै हन? हम बदलि गेलियै हन, ई छोड़ा बदलि गेलै, अहाँ बदलि गेलियै, और के बदलतै? ई की बजै छी अहाँ उल्टा पुल्टा बात सब? आँय, हमरा खुद नहि पता कि हम की बाजि रहल छियै। रे, की भऽ गेलो तोरा मम्मी के? हम की जाने गेलियै। आ तू यहाँ पर की करै छी? स्कूल नहि गेलही? नहि, नहि गेलियै। हम ही नहीं कहली जाय ला। आँय, अरे नहीं कोई, कम से कम बेटा तो साथ में रहत ना। अकेले को जी के घर में रहै छी से केकरो तो हमरा से मतलबे नहीं छै, लेकिन कम से कम बेटो के साथ में नहीं राखू। मर हर जा हर जा के देखतै? उ छोरा रहतै देखबो करतै। ठीक है, पढ़ाई लिखाई छोड़ा के अपना पास रखने रहियो, ओहिसे एकर भविष्य बनि जेतै, पढ़ि लिख के बड़का विद्वान बनि जेतै। अहाँके कहिया से एकर भविष्य के चिंता होए लागल? कहिया से? आँय, सुति के उठै छी भोरे, निकल जाइ छी काज पर, कतऽ है बेटा, कतऽ है घरवाली, की है घर में, नहीं है घर में, से कहियो चिंता रहे सब चीज के? नहि, घर में बैसल रहिए, ओहिसे हमरा पेट भरि जेतै। अहाँ से तऽ मुँहे लगनाइ बेकार है। लिअ, कपड़ा गंदा भऽ गेलै, एकरा धो देबै। नहीं चुनालाल? हाँ। घर में खाना लऽ के ले, पकड़ू एकरा। हाँ, तो नौकरानी रह गेलियै, नौकरानी खाली घर के, बस से नौकरानी छियै हम। आगे खाय ला दी गेल बाबू के। जो जाके दही य, दही गा। ठीक है। खाय ला दही य, खाय ला दही य। आँय, खाली नौकर बन के रह गेल छी घर में हम, खाली नौकर बन। यह खाली कपड़ा लत्ता धो आ खाली घर के खाना बनाओ आ बस एतबे काम है हमर, घर अंगना के काम है और कुछो नहीं। ई की छै? की तऽ गे, ई तऽ लगे जेना कोई लिपस्टिक के निशान छै। लगे नहीं छै, ई तऽ पूरा लिपस्टिक के निशान छै। हे भगवान, हमर बेटा चुनलाल कहै छलै कि ओ बात सही तऽ नहीं छै। सब घर में बैसल ये आ चाह में फुफरी हमरा पड़ैया है, चाह लऽ के गेली है। बाबूजी, हिनका से हमरा बात करबाक ये। हम तुरंत। की बात ये? हम तुरंत पहिले हमरा तऽ मन नहीं करे घर में रह के, मन नहीं की करे। बात ये से करू, मन नहीं करू, करे? हमरा तऽ कुछ नहीं पुराया। की बाजू, की बात ये? कुछ नहीं पुराया हमरा। की बात छै? हाँ। हिनकर बेटा ना कोनो छोरी के चक्कर में छै, गलत रास्ता पर जा रहल छै। ई की बाजि रहल छी अहाँ? हम सही कहि रहल छी। सही बात छै। पहिले हिनकर पता चुनालाल कहलकै तऽ हम नहि विश्वास केलियै ओकरा बात पर, हम कहलियै छोरा झूठ बजे, लेकिन ई देख तो शर्ट पर पूरा लिपस्टिक के निशान छै। कनि देखिए तो। देखथुन ना। नहीं तऽ रंग के निशान छै। नहीं बाबूजी, ई रंग के सहिए निशान में छै। रंग के निशान छै, कथी लए शक करै छी? हम औरत छियै और हम लिपस्टिक के नहीं पहचानबै, ई बात भइए नहीं सके। ई लिपस्टिक के निशान छै। देखथुन, हम हल्ला गुल्ला एहि दुआरे नहि करऽ चाहै छियै, अगर हम हल्ला गुल्ला करबै, कुछ बजबै तऽ हिनकर इज्जत मान प्रतिष्ठा पूरा मिट्टी में मिल जेतन, मिट्टी में। ताहि दुआरे हम मुँह बंद कऽ के छी। लेकिन बाबूजी, समझाबथुन अपना बेटा के, हमर घरवला कोई दोसर लड़की साथ रहते हम ई कखनो बर्दाश्त नहीं कर सकै छी। अगर एहन रहते ना तऽ हम ई घर छोड़ि कऽ चलि जेबै, हम ई घर छोड़ि कऽ। ई बहिनी, हमर पुतोहु कहि रहल छै सही छै कि गलत छै से नहि कहि, हमरा पुछबाक चाही रे। हाँ बाबू। हमर भाई। कला बात तोलिया। तोरिया लै छ तू, जादे तू बुझै छ रे। अरे मुंह पोछबै कंदा ना। कथी तोरिया? की कह, की बात? की बात कहियो? की? तोहर कनिया तोहर शिकायत कहै छौ। बुढ़वा गेलै समझाबै लए अपन बेटा के। आँय, कतबो समझौला से माने वाला है, अपन आदत से बाजावे वाला है। आँय, जकरा अते नम्हर धिया पुता रहते से मर्दवा एहन किरदानी करता, घर परिवार पर ध्यान रखना छोड़ कऽ आ दोसर छोरी मुगी के पीछे पड़ते, दोसर छोरी मुगी के छट छट करते, जुआन छोरा जी का छट छट करते। आँय, केहन भऽ गेलै से नहीं जाए, कपार फोड़ै छी, अपने माथा पीटै छी हम कि केहन घर वाला हमर भऽ गेल। बाबू, कोनो बात जे हमर कनिया कहि रहल छ ना पूरा पूरी गलत छै। गलत छै की बुझै छी गलत छै रे? लिपस्टिक लागल छलो शर्ट में। लिपस्टिक लागल छलै शर्ट में? अरे तोरी के, कहीं हमर डार्लिंग हमरा से गला मिलै छलै, कहीं ओकर लिपस्टिक तऽ नहि हमरा शर्ट में लागि गेलै। मुँह देखा, चोर जी का चकुआइ जे छै, लगै है केहन चोरवा कहीं के नहीं तो लगै केहन सच्चाई भऽ गेल चले सामने ना पकड़ा गेलै ना, ताहि दुआरे चोर जी का चकुआइ छी, चोर जी का। जे पड़ै है सब बात कहीं हमरा कनिया के तऽ नहि पता चलि गेलै? हे भगवान, आब की हेतै नहि हेतै से नहि जानि। हेतै कथी, जहिया अगर अपना आँखि से देख लेलियै ना तहिया तऽ मटिया तेल ढारि कऽ आगि लगा देबै मनसा के, या तऽ अपने आगि लगा लेबै मटिया तेल ढारि कऽ हम। की जा जा करबै? जा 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 भौजी, अरे ओकरा कथी मटिया तेल धऽ कऽ आगि लगबै, पूरा चाय अहाँ उझिल देलियै। की कहै छी, माथा हमर खराब यऽ, आँय एक जगह हमर दिमाग नहि। की कहै छी अहाँ? लिअ पकड़ू चाय। कहियो तऽ आइए दाय, अपने कहियो हम कथू में कम छी केकरो से? आय हम सुंदर नहीं छियै कि हम अहाँ भैया के माने नहीं छियै? आय आ से हमरा छोड़ के दोसर छोरी साथे रहै, अब कहियो वही। देखू भौजी, कोनो बात आँखि से देखी आ कान से सुनी तभी विश्वास करी। अरे की चूना लाल हमर बेटा, वो अपना आँखि से देखल के हमरा आके कहल के घर पर, त कथी धिया पुता झूठ बजतै? वो अपना बाप के नहीं चिन्है है, आय जहाँ देखते सेहा ना कहतै। कहली भौजी, ई बात हम नहीं कहै छी जे अहाँ झूठ बोलै छी चाहे चूनालाल झूठ बोले है। अरे भैया फैक्ट्री में काम करै छी, होते ओही में के कोनो छौरी कहले होते कनका पहुंचा देला, पहुंचाबैत रहले होत। चलू अहाँ के बात हम मानै छी, आय लेकिन शर्ट में जे लिपस्टिक लागल रहे औरत के, वो कहाँ से लग गेलै? अरे भौजी, काम काज करे के चक्कर में पेंट उंट लागि गेल होते शर्ट पर। हाँ ये दाई, हमरा माथा पर कतौ बेवकूफ लिखल यऽ? आँय हम बेवकूफ नजर आबै छी अहाँके? हम लिपस्टिक नहि पहचानबै? कथी हम औरत नहि छियै? लिपस्टिक नहि लगबै छी हम? तब भौजी अहाँ की सोचै छी, की फैसला लेबै? हम की सोचै छियै, बस अपना आँखि से जहिया हम देख लेबै ना तहिया तहिया तऽ ओ रहतै या हम रहबै। बाप के यलुआ बाबू कोनो काज करते तऽ तोरा देखा के कहतौ नहि, आ तोरा कहि के कहतौ जे हम जा रहल छी ई काज कऽ लै, ओकरा छै मिलै लए, बात कले है। गे गे पियकला के बेटी गे, कोनो काज कली तऽ दिमाग छै कली। हाय रे, तू हमरा कह पियकला के बेटी, मारबो थपी मुँह घुमा देबो हम। कथी रे? गे हमल कहे के मतलब छो, बाबू के पकड़े के छो तो दिमाग लगा के पकड़ही, तकर बादे कोनो बाबू पकड़े तो। आय रे, हमरे जलवल हमरे सिखाबै छै? बुझा। आय हमरा बुझऽ नहीं आबै छै जे तू हमरा सिखाबै ले? हाँ एहिठाम मामला में तोला ठीके नहीं बुझाय आबै छौ, अगर बुझऽ अयतौ तऽ एते दिन में पता चलि गेल रहितौ। ओहो हम कहलियौ तकर बाद जाके तोरा पता चलू चललो ना। तू तो चुप रह, आब हमरा की करे के है नहीं करे के है से तू हमरा पर छोड़ दही, हमरा पर छोड़ दही। देखी अब आगे आगे हम की करे छियै। मेरे सपना में आई लाला पारी। कहाँ जाइ छियै या? काज पर। काज पर? हाँ। नहीं जाय पड़तै काज पर। से किया? किया कि हमर माय के मन खराब है, हम नैहर जा रहल छी। कर माय के मन खराब ही नैहर जेतै? अरे बाप रे बाप, कहली जे अचानक केना प्लान बनि गेलै का? अरे हमर माय के मन खराब है, छला के लऽ कऽ हम नैहर जा रहल छी। कते दिन के लिए? जब तक नहीं तब तक अहाँ अकेले घरे पर रहबै आ घर सम्हारबै। पैसा आर के जरूरी है, लिया किछु पैसा रख लिया। आयो बाबू, कहाँ दिन मैं पैसा मांगे छला तऽ देबो नहीं करे छला, आइ मैं नैहर जाला है तऽ तू पाइ दै छहक अपने मने। जो बड़का बात करी ने तऽ बीच में नहीं बजे के चाही। सबटा बात तू ही करी हन, माय के करी हन सबटा बात के कर सबटा तू ही, सर हमर जिंदगी बर्बाद कर रखलक। अब नानी गाँव जाए है, मन खराब है तो ओहिमे तऽ दवाई बीरो में पैसा लगबे करतै। कर लिया राखू कुछ पैसा, और जरूरी पड़तै तऽ कहब तऽ मोबाइल पर भेज देबै। के कहली किछु ज्यादा खुश भऽ रहल छी अहाँ? नहि नहि नहि, खुशी के कोन बात है, गम तऽ गम होइ छै ने, गम होइ छै ने। अहाँके मे हमर मे, हमर मे अहाँके मे। बकवास कनि कम करू। तू की देखै छै? बैग उठा, चलू ने, बैग उठा ने, आना। तोरी बहिनी, कखनी घर से निकलत कि हम चैन के जिंदगी जियब, जल्दी निकलबो नहीं करे। चल जल्दी चल, टेम्पू पकड़ दे, पकड़ चल। खाली जाइ छियै? किया नहीं जाओ? नहीं उहे कहली कर। नहीं नहीं, कहबै अहाँ तऽ नहीं हो जेबै। नहीं नहीं, देखियो इमरजेंसी है, मन खराब है तऽ जाय तऽ पड़बे करते ना। जाय पड़बे करतै। ठीक है। ठीक छै। कते दिन रहबै? किया, जिंदगी भर ओते रह जाओ नहीं रह में? नहीं नहीं, बस ओनाहिते पूछे छली। जे खपटी प्रेम कनि कम करू, भऽ गेल कि चल चल। तोरी बहिनी, हमरा अखनो एकरा पर विश्वास नहि भऽ रहल है कि सहीमे ई नहिरा जा रहल है कि नहि जा रहल है। एकरा पीछा करे पड़तै, देखै छी आगे जाके। आइ गे माय, सही में नानी के मोन खराब छै। रे, तू अपन मुंह बंद कऽ के राख ने, बंद कऽ के राख ने, किया बकर बकर करै छै? नहि गे मोन माय। खराब छै नहि छै, नहि की छै नहि छै, तोरा ओहिसँ कोनो मतलब नहि हो। तऽ बात हमरा किछु समझ में नहि आयल। रे बेटा। एकाएक नानी गाँव जा रहल छियै। तोरा समझे के जरूरियो नहि छौ, कियाकि की करै छियै आ की होतै ओ सिर्फ और सिर्फ हमरे पता है और केकरो नहि। मुंह बंद कऽ के चुपचाप चल तू। हाँ, हमरा नहि विश्वास होइ छल कि मौगी कहियो नहिरा जेतै, लेकिन आब हमरा विश्वास भऽ गेल कि मौगी सहीमे नहिरा जा रहल है। आब हमर तऽ घर खाली भऽ गेलै। डार्लिंगके फोन करबै आ घर पर बजेबै आ तब दुनू गोटा हम रहबै, हमर डार्लिंग लगतै आ तब दुनू गोटा मिलके प्यार मोहब्बत करबै आ तब गाना गेबै, हम खुल के करेंगे प्यार किसी से अब नहीं डरना। तोर केना ने छै, कनिया चलि गेलै नहिरा आ तो कखन के औतै आ से नहि कहि आ घर के से खुलले छोड़ि देलकै हन आ चोर बनोर आबि जेतै आ तब अथी हेतै। दिन राति से हमरा ओगरऽ पड़त, 24 घंटा ड्यूटी हमरा दिअ पड़त। अपने चलि गेल नहिरा, एको बेर हमरा कहि के गेल हो। डार्लिंग। हाँ, चौकी पे तो आपका पापा सोए हुए हैं, कैसे जाएंगे अंदर? अरे उसके लिए तुम टेंशन मत लो, टेंशन मत लो, इसको और लो, ठीक है? तुम यहीं पे नुका के रहो। अरे कैसे कर रहे हैं? यहीं पे रहो। बाबू के छै समाना, के छै रे रे? बाबू, हम छे तोर बेटा मंगला। कल एता जे सुतल छह, खेत में जाके धान झरा ली त ने। घर सब फूलल छै, अगना सब के रोकते तो से को। अरे तो हम छिए ना घर में रहे के लेल। तू रहबी? हाँ। अच्छा एगो बात कहै छु, कनिया किया गेलो नहीं रा? अरे ओकर माय के मोन खराब भ गेलै, अचानक फोन एलै त कहल के जाइ छी हम नहिरा। त तू जा खेत में धान झरा लिहा, हम घर पर रहै छी, हम छुट्टी ल के एलियै हन एता पर। कतौ जइहे ने, अगने में रहिहे। कतौ ने जेबै, हम अगने में रहबै, तू जा। हाँ, इने से कमरो चलि जइहे, घर द्वार खुलले छै। अरे तू जा ना। ठीक छै, हम घरे में जाइ रहबै। छियौ। डार्लिंग चले गए आपके पापा। सुनिए ना, अगर आ जाएगा तो फिर क्या कीजिएगा? अरे अब नहीं आएगा बूढ़ा, अब जाएगा खेत में, धान समटेगा, झाड़ेगा और धान उठाएगा उसके बाद ना। चलो अंदर चलते हैं। बोले चलिए अब अंदर। ले ले गई बाबू, जो छोली छाते घर में घुस गेलो। घुस गेला? हाँ। कनिया, ई सब की भऽ रहल छै? अखनो हिनका कहानी समझ में नहीं एलन? आँय, कहानी तो हमरो समझ में नहीं आयल। हम समझाबै छै सबके की केना भेलै। मैं जे नैहर जाय के बहाना केलकै, हाँ, जे मैं बाबू के स्पॉट पर पकड़ै दुआरे बहाना केलकै जे हम नैहर जा रहल छी, तब ने बाबू अपन कलनामा देखेतै। आ जखनते ई अपन कलनामा देखेतै तखनते मैं स्पॉट पर पकड़ लेतै बाबू के। हाँ। ओ से बात छै। आ तोलो सबके जेना जेना कहलका मैं तेना तेना तू सब केलक ना? हाँ, हम तऽ करबे केलिए। आ स्पॉट पर बाबू धरा गेलै। आब आँय, आब देखक मैं की की कऽ लै छियै बाबू के साथे। की की करबै कि मर्दोबा जे सपनो में कहियो नहीं सोचने होतै ऊ आइ घर में तांडव होतै, तांडव। अरे हटो ना यहाँ सब, जाओ ना, हटो। गई दाई, कनी रोक ली हमरा पुतौ के, गई डांड फाड़ दे हमरा बेटा के। अहाँ जेहन तोरा बेटा के करनी है ना, कनी रोक ले, रोक ले, तेहन रोक होय। ले, कनी। ठीक है, जाइ छी गिदा गिदा। डार्लिंग, हाँ। आज कितना अच्छा लग रहा है। इतना दिन मिले लेकिन इतना सुकून नहीं मिला, आज कुछ ज़्यादा ही सुकून मिल रहा है। हम तो चाहते हैं कि जन्म जन्म तक हम दोनों ऐसे ही साथ रहें और कभी जुदा ना हो। डार्लिंग, हमेशा जन्म जन्म तक दोनों आदमी साथ रहेंगे। हम जन्म जन्म तक साथ रह देबो तब जाके साथ रहबे तू दोनों। हाय अरे केहन भऽ गेलियै आगे धोची, हमरे घर में घुस के हमरे बिस्तर पर हमरे घर में के साथ की करै छी तू? की करै छी? बाहर निकल, बाहर निकल तू, पहले बाहर निकल। हमरे बुलावा भाग हम घर से, हमरा घर में घुस के सौते हमरे घर में के साथ रस मिला होता बुझले, रस मिला। बाहर निकल, की बुझै छी तू? अरे मार के बजे ना चल तू। डार्लिंग, डार्लिंग, खत्म कऽ देबै संग कहीं के। ए, तू पागल भऽ गेल छली, ई की करल जा छली? अब ओ तऽ तू सब रोकि देल हो ताहि दुआरे, नहीं तो ओकरा काटि दितियै, खत्म कऽ दितियै हम, खत्म। डार्लिंग, तुमको चोट भी लगा? चोट, चोट तो मुझे दिल में लगा है, लेकिन ये कुत्ते कमीनों के मैं छोड़ूंगी नहीं। यहीं पर धरती में दफना दूंगी, दफना दूंगी और इससे मैं बदला लेकर रहूंगी। केकरा कहली कुत्ती कमीन? के है कुत्ती कमीन? कुत्ती कमीन त तू छही, एक नंबर के लोफर इंसान, जेकर घर से घोछी। केकरा कहै छी कुत्ती कमीनी? ओकरा घर में केकरा घर लाके अपनिया ले लिया आ उहे कुत्ती कमीनी है। कुत्ती कमीनी त तू छी। अरे, चल, तोरा क्या कल हमारे घर में आवे, निकल हमारे घर से। हो? ज्यादा मामा बारे के कोशिश नहीं कर। के के करो तोरा बजबे? तोरा त लात जूता लागे के चाही, चप्पल जूता लागे के। छे, एहने कहीं मर्द भेलै? एते सुंदर घर आली के छोड़ के आई मोटकी के पीछे तू दीवाना भेल छा। हम की करबे नहीं करबे तू हमरा पर छोड़ दे, ज्यादा बीच में तू दी हो रानी नहीं बन। आ देखी आइ क्या हम बियाह करबे एकरा से, एकरा से बियाह करबे। हाँ, कर लिया यहाँ शादी कर लिया। हाँ, अब नहीं रोकब अहाँ के हम। सरबा, एते गो बेटा छौ तकरा जरे शादी करबी रे? हाँ, हम करबे एकरा से विवाह। रे भाई, पगला गेली तू रे। हाँ, हम पागल भ गेलियै। रे भाई, तू करला। हमरा जे मन में एतै से हम करबै। बाप रे। बाबूजी कुछ नहीं कहथुन, जब हिनकर बेटा के खुशी वएह में छै एकरा से शादी करे में त करा देथुन। की होतै? हर बात रहले हमर, हम त केकरो बर्तन उर्तन धो कऽ अपन जिंदगी गुजार ले, कहुना अपन जिंदगी काटि ले। हर बात रहले हमर बेटा के, हमर बेटा अकेले कोना रहता? कोई बात नहीं बाबूजी, एकरो कोनो होटल में हम काज लगा देबै, होते अपन काम धंधा करते, हाँ होते रहते खेते। की होते? वह होते ना जे सपना देखने चलिए अपन बेटा का, ना ऑफिसर बनाब, कलेक्टर बनाब, से सपना खाली पूरा नहीं होते। की होते? जेकरा ऊपर बाप के सही नहीं रहते तो कलेक्टर कहाँ से बनता? शायद हम ही कुछ कमी के लिए, हमरा प्यार में कोई कमी चले, ताहि दुआरे तो इनकर बेटा हमरा छोड़ कर और दोसर लड़की से शादी करऽ जा रहल छै। और कमी कोना नहीं रहते? हम भेलिए गांव देहात के, ये 12 हाथ के सारे पहन कर आए वाली, और ये लड़की मॉडर्न जमाना के जींस टी शर्ट पहने वाली। तो साड़ी वाली भला के ना पसंद है, जींस वाली ना पसंद है। अरे समय से घर पर खाना पीना बना कर घर वाला के दे चल कि हमार घर वाला काज पर जाए, कहीं भूखल नहीं रह। और से घर वाला के अगर हम पसंद देने छी तो हमरा रख के के करते? कोई बात नहीं, जे भी बात कहली ओहिके खातिर हाथ जोड़ के माफी मांगि रहल छी। माफ करब कि अहाँ के जिंदगी में दखल अंदाजी केलहुँ हम। बाबू, मुँह की तकै छौ? चलो बैग लो, चलो यार, चलो। डार्लिंग, क्या सुन रहे हैं? हाँ, क्यों उसके बातों में आ रहे? इधर आई, इधर आई। क्या हम हुआ? बोलते हैं कि आज की आज दोनों जनी शादी कर लेते हैं और दिल्ली में जाके अच्छा सा फ्लाइट ले लेंगे और वहीं दोनों मियाँ बीवी रहेंगे। और ये कचरा में तो मैं एक मिनट भी नहीं रहूंगी। यहाँ का गांव घर का औरत देखते हैं साड़ी पहनती है और मुझे साड़ी पसंद नहीं है। वहीं दोनों आदमी रहेंगे और खुशी खुशी अपना जिंदगी बिताएंगे। हाँ। अरे कैसी बात करती हो तुम? हम कैसे अपने बच्चा को छोड़ के जाएंगे? कैसे अपने बीवी को छोड़ के जाएंगे? तुम्हारे साथ अगर रहना है तो तुमको यहीं रहना पड़ेगा। अच्छा, तो अभी भी आपके दिल में वो अभी भी बस रही है ना, और उसके लिए इतना प्यार। मैं तो कहती हूँ यहाँ का जमीन जत्था बेचकर और चलिए दिल्ली में रहते हैं, यहाँ रहने का जरूरत अरे यहाँ नहीं का है। जमीन हम कैसे बेच देंगे? मेरे बाप दादा का जमीन है, हम कैसे बेच देंगे? अच्छा, तो बाप दादा का जमीन है और मैं आपके लिए कुछ भी नहीं। ए, अपना जब कत्ता जबी। बेटा, ये दुनिया बहुत बड़ा छे, कहूँ जाके रह जेबे, कतौ रह लेबे हम। भौजी नहीं जाओ, झगड़ा लड़ाई केकरा नहीं हुए अपना दुनू प्राणी में, किया तो लोग घर छोड़ के चल जाते आय। दाई, जब हमर घरे भला नहीं तो घर कहाँ से, कहाँ से घर? आय? जकरा पर सरो श्रृंगार करे चले, जकरा पर गुमान करे चले, आई वह हमर साथ नया तई घर में कोना के रहो, कोना के रहो, केकरा पर में रहो? करोगे जल्दी बताओ, जल्दी बताओ मेरे। अरे क्या बताएंगे हम? सारा बात बता ही दियो तो हम क्या बताएंगे? यही आखिरी फैसला है? हाँ, यही मेरा आखिरी तो फैसला है। रहो अपने बीवी बाल बच्चा के साथ, कुत्ते कमीने में छोड़ कर जा रही हूँ। गाली मत दो। तुम भी गाली गाली दो तुम। गाली नहीं दो। गाली दोगी तुम? हाँ, निकल तो हमारी जिंदगी से। अरे नहीं रहूंगी तुम्हारे पास रहकर भी मुझे क्या मिलेगा? हाँ? ऐसे कचरे घर में रहूंगी जहाँ पे औरत हाँ, का चल इज्जत निकल। है। अरे निकल रही हूँ, जा जा अपनी बीवी के साथ रहना। कहे तो से सजना, कहे तो से सजना, ये तो हरी सजनिया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया, मगन अपनी धुन में रहे मोर सैया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। हर इंसान से ओकरा जिंदगी में एक ने एक बेर गलती होबे करे छै, ताहिके मतलब ई नहीं कि ओकरा छोड़ के चलि जायके चाही। ओकरा जे है सुधरो के मौका देबऽ के चाही। गलती कऽ कऽ जे इंसान माफी मांगि लिए ओकरा से बड़ा कोई इंसान नहि होइ छै। ताहि दुआरे अहाँके माफ केलहुँ और मौका भी दऽ रहल छी, लेकिन आइ के बाद अहाँ जिंदगी में एहन दोबारा गलती कहियो नहि कर, कहियो नहि कर। आब एहन गलती कहियो नहि हेतै, कहियो नहि एहन गलती हेतै। पता है यहाँ के जब एक लड़की शादी कऽ कऽ नैहर से अपन सासुर अबै छै, अपन माँ बाप सब रिश्ता नाता छोड़ि कऽ केकरा ऊपर? अपन पति के ऊपर, अपन पति पर विश्वास कऽ कऽ, आ जब वएह पति ओकरा साथे एहि तरह के व्यवहार करते तऽ फेर ओ लड़की कहाँ जेतै, केकरा सहारे अपन जिंदगी बीतेतै? ताहि दुआरे एहन गलती कहियो नहि करब जिंदगी में दोबारा। सब्सक्राइबर बाबू, अहूँ सबके हाथ जोड़ के कहै छी, जाहि तरह के गलती हमर घरवाला केलखिन हँ ओहि तरह के गलती अहूँ सब कहियो नहि करब, नहि तऽ जिंदगी तबाह भऽ जायत, जिंदगी बिखरि जायत।